श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आपल्या गॉड इज ग्रेट परिवारातील सर्व स्वामी भक्तांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण देवी महात्म्यातील एक अतिशय प्रभावशाली आणि मंगलमय श्लोक मंत्र ऐकणार आहोत. हा श्लोक माता दुर्गेच्या चरणी यश, विजय, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना म्हणून अर्पण केला जातो. जीवनात प्रत्येकाला यश हवे असते. प्रत्येकाला सुख, आरोग्य आणि मान सन्मान हवा असतो. अनेक वेळा प्रयत्न करूनही अडथळे येतात, कामे रखडतात आणि मन निराश होतं. अशा वेळी आदिशक्ती जगदंबेची कृपा आपल्याला नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास देते. माता भगवतीला विनम्र प्रार्थना करून हा दिव्य श्लोक मंत्र श्रद्धेने ऐका. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे जगदंबे, मला सौभाग्य दे, उत्तम आरोग्य दे, परम सुख प्रदान कर, मला तेज, आकर्षण, व्यक्तिमत्व, विजय आणि यश प्रदान कर. तसेच माझ्या जीवनातील शत्रुत्व, द्वेष, नकारात्मक आणि सर्व अडथळ्यांचा नाश कर. माता दुर्गेच्या या पवित्र मंत्रामध्ये जीवनाला आवश्यक असलेल्या सर्व मंगल गोष्टींची प्रार्थना सामावलेली आहे. श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभावाने या मंत्राचे श्रवण केल्यास मनाला शांती मिळते आणि देवीची कृपा लाभते. आता डोळे मिटा, मन शांत करा आणि संपूर्ण भक्तिभावाने माता दुर्गेचे स्मरण करत हा दिव्य मंत्र 108 वेळा ऐका. जय माता दी, जय अंबे, जय जगदंबे. चला तर मग मंत्राला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुम्हाला अंबा मातेची कृपा सदैव तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर सदैव राहो, हीच प्रार्थना. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम, देहि मे परम सुखम, रूपम देहि जयम देहि, यशो देहि दिशो जही. देहि सौभाग्य आरोग्यम,
देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं।
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि